सब बुढ़वा जे बोहो के पोता से अभी तक ले कतौ है से ने जाए। माए कते काल से कोई गांव के देख न ले, कहाँ देखी छियै, कते काल में अइतै से नहीं जाए। कहने से अरे डार्लिंग आज हमसे पहले इंतजार कर रही है तू। हाँ चल ले लिया। हाँ चले लिया। कते काल से इंतजार अहाँ के करैत करैत हम परेशान भ गेल छी। अरे थोड़ा टाइम लग गया ये लाने में ना। आ कुरकुर ले लिए या उहे में तो टाइम लग गया है। वही में टाइम लागल गा। हाँ। ये त कोन अंग्रेजी सीख के आयल छी ने, मैथिली में बाजू ना। अच्छा कनी सीख ले लिया ओहे से ने। हां रे संगिया हे एते बड़का है कते बड़का अते बड़का है। हां ओहे ला ई पैर पसारू ने एना के निक लागे है। एकरा खीबी छी त तना बुझा दिल पर ठनका गिरी है। आहा ये ठनका के मजा हमें छी ना। हां से त है। अहाँ के खाइ छी? हमहु खाइ। अहाँ बूढ़ भऽ छी, बूढ़ो में टूटिया। हां टूट जाए है कनी मनी एगो दूगो दांत है। खा ले निक लागे है ना। बड़ निक लागे, बड़ निक लागे है। खामु ना। एना के खीबी छी तनी मजा लगे। कोरा में जे खेतियै त बड़ मजा लगती नै। आ हमहु त इहे सोचे छलियै। त सोची छी त घुसकू ना कनी मनिया। आब ने आउ भैया हम बैसू कोरा में बैसबै। हम ओना के नहीं बैसब, एना के हाथ हटाउ बैसै छी। बैस आ खाबै कुरकुरा। हां एना है ओना के हम नहीं खाइ जाओ। नहीं त उ अहाँ खा लू। हम नीक लागे है। हां बड़ नीक। लिअ खाउ। आइए अहाँ हमरा से मिले ला आबै छी त अहाँ के सब अथी हां खो उपलो थे नीचो थे खूब खो काका। हां ना ना खो ना ये ई कोने बड़का बात थी बाप रे बाप। खो ना बैस ना तू बैस ना बैस ना दा दिया कर ये थोड़ी एकरा से प्रेम कर दी तू बोलिए हम खुल के बुढ़वा से कोने खाने। हां ये तोरा घर गेली तो तोर भौदाई हमरा ने बरन ते मर के भगा देलक। पहिला भगा देलको देखियो उ धोछियाई के चले एहने है सुन ले। हां एगो कुरकुरे रहलो बेटा के खियाबे नै मंगलियो त नै देलक हमरा एको गो ने हाथ पर एक तो त थूक दो देलक। थूक धऽ या पोथ लेली। रुक हम जाबी त कहबी ओकरा कथि ला देने एक दिन तोरा घरे हम थाना फिर देने रहियो। बाप रे बाप। हां त डार्लिंग हम जाते हैं। नहीं नहीं रुकिए ना, ये तो कबाब में हड्डी बन चुका है। रुकिए ना या कथि कहे है न थाना उड़ा खेलियो ही खेले देतौ की करे पड़ते त जबी ल लिया तू घरे। हां बस बस ना ठीक है त जोरबा लेकिन थुन दरे तू। हां देखी जवान का के फैल करी। हां कहलियो दिया में तेल थो ना बहुत दिन भेल दलक ने दिया बोल के हां लखले ले उ काम होती। हां काम है राखी सब बोल लगल लगल दू चार घंटा ने अब लगल एक त गीत सुन ले थे नीलू लहे विमान अले नीलू लहे बुढ़वा सटल रहे नीलहुआ छटल रहे। नहीं हम सटल छी ना निरहुआ ने हम छी ना तो तारे बुढ़वा सटल रहे ना ना लगल हम हम हूं अब छे ललिया ना ककरो कहिया ही ना हम घोली कह देबी घोली दे ना कही बहिन घोली। हां हमरा 2 रुपया दे 2 रुपया ले ही जा दी कथि छ इहे दऽ हाथ बोला दंदी राम कते थी ना। हां नहीं केकरो कहिया ठीक ना हमरा कोन जरूरी। अरे रख ले ए 2 रुपया देलखिन आ बना उठी बोन के ले रख ले केकरो नहीं कहिया ककरो ना कहिया बहिन ठीक त आजो हम आबि छौ हम बाबू देखले जे मारैत। हां जो जो चल जो ठीक लागल आ केकरो ना कहिया ही लागल है की आ ना केकरो कहिया ठीक ठीक है जाय थी। हां त तोरो बुझा त हमरो डर लगिया त एना सुनू न अहूँ घरे चल जा हमहूँ घरे चल जाइ छी। अच्छा चल चाची चल जा। हां चल जा ठीक है मैं। हां कुरकुरा आरो है खाना है लाउ ना धर के या धरो के छी लाउ ना धर छी घरे जबी ना त हमर भतीजा है ओकरे दऽ देबै। अच्छा दऽ देबै त जाइ छियै एगो चुम्मा दऽ दूँ ना। चुम्मा मीठ लागल। हां बढ़िया। आ त जाइ छी हम की फेर हम फोन करब। होती होते बाय बाय जानू। बाप रे बाप जा ई गाय हां ई गाय छी घरे नीक था ना। हां ठीक है जो हम जाइ छी काम पर से सुना ना की कहलियो कि देखो देखू हम त न लबरी थी न तोरनी थी न थिनरी थी कुछो नहीं थी। ना से तो सही बात है। लेकिन एगो बात तोरा कोई ला चाहे छी कहियो कि नहीं बढ़िया बात कोन कथी भेल से? बढ़िया बात कहबो खराब बात नहीं कहबो। अच्छा तो कथी कथी एते कमाई थो बहन के बियाह क देथु था क देथु था कर देथिन बियाह क दिबे अगला साल कर्जा महाजन अगला साल बियाह करबो ना त मालूम पड़तो कि एही साल तू मामा बन गेलू। है एहन बात नहीं बोल। हां की भेलो से कहबी तब ना। अब कहबो त तोर मौकी त हमरा देख के नथिनिया तक लाठी लोग है नथिनिया दका एक दिन अंगना में धारा नहीं फेर देली कि हमरा इने इने लड़ाई कैला इने इने हमरा से कैला। अच्छा जाय छी हम कहेला त तू ना बात पहले सुनू न तू त मौगी के बात कहलियो ना। हां ए हां कोठी न फूट जाए झूठ कहबो त ललिया के छिया नहीं भेते तोर बहिन ये कह ना तोर बहिन। हां उ थुकचट्टा काका ने छु थुकचट्टा काका। हां धोला पर वाला। हां जेकर मौगी प्याज वाला के छंगे नहीं भाग गेल ओ रे बुढ़वा छंगे आम के गाछी में चित्ते पत्ते खूब कठर जका उठते छु हिया छे हुआ हुआ छे हिया तोहर की झूठ नहीं। कहां पे देखलिया? आम गाछी में जेमे ने धिया पुता सब बैटबॉल खेले छु। हां ओकरे काट में। अच्छा रुक हम जाय छी ते तोर बहिन छिनरी छु देख कि ने दोसर के पंचायत कर दो अपन बहिन पूरबे के संग उनते पनते मौके खेलने नहीं देले तू एक दिन हगला के चलते आज भर गांव को अबी बा के कर नोनो देखो बहिन दो बोरबा से फोड़ पूरा नीक लागल ने। हां बड़ नीक छै बाली बाली आबो तू पूरा रख दे छियो देखिए ना या देखा देखा हे बुढ़वा हे सही कहै छै ललिया के हे तोरा कथी है तोरा कनको लाज नहीं भेलो है तू भाई के भाई बाप के इज्जत पूरा भी गांव में इज्जत आई बुढ़वा साथे कोनटा से लीला उतारे छी के नहीं हो भैया नहीं चाहे सारो है ये सब बच गेल आ गाड़ी में लोग चाहे शमशान घाट पे तू अभी यहां पे कथी करै छौ? हां कुछ भीड़ लाग गेल। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप भाई छोड़ दे चल चल छोड़ दे अरे सरवा